नमस्ते नमस्कार। हम नीरज नीरज नेपाली अहाँ सबके सादर प्रणाम करै छी आओर बहुत मुश्किल घड़ी पार कऽ केली गऽ। अब जाकऽ शान्ति मिल गेलै, ठीक है। तऽ 3 महीना 4 महीना लागि गेलै जैसे स्टूडियो तैयार तैयार करैमे। आओर एहन समयमे स्टूडियो तैयार भेलैए जैसे चारो तरफ पानि ही पानि ही है। देखै छियै, परबा हनुमान नगर कॉलोनी से पूरा हम देखै छियै, ई हमर घर भेलै, ई वाला घर भेलै हमर। और चारों तरफ पानी है, ठीक, चारों तरफ पानी है, बारिश वाला पानी है। और वहाँ आगे जैसे लचका पूरा भरि गेल है, यानी कि लचका पर पानी है भरि भरि जांग। और अहाँ सबके हम देखाबऽ चाहै छी स्टूडियो, जकर नाम देने छियै माँ समला म्यूजिक, माँ समला म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो के। बुझते छै कि सब परेशान है छी, तऽ कनि समस्या है पैसा कौड़ीके। और 2 महीना मुश्किल से 2 या 3 महीना बीच में बाहर से जब कहि दै छी सिस्टम लऽ कऽ, सिस्टम जैसे अपना पास नहीं है, आ दोस्ते यारके सिस्टम है, तऽ सिस्टम लऽ कऽ अपना जब एबै तब धूमधाम से उद्घाटन बढ़िआँ से एकदम मनोरंजन कयल जेतै। और अहाँ सब जहाँ भी अहाँ ई वीडियो देख रहल छी, जाहि गाँव से, तऽ गाना अहाँ गाबै लए आबि सकै छी। नंबर भी एहिमे अहाँके मिल जायत। प्लस 2 महीना 3 महीनाके बादे आयब, कैला तऽ फोन कऽ के आयब, कैला तऽ बुझियौ ने, देख लियौ ई स्टूडियो है। तऽ कहैके मतलब जैसे 2-3 महीनाके बाद, 2 महीनाके बाद जे है से रेगुलर स्टूडियो चालू रहतै और अहाँ सबके काम टाइमपर हेतै और अच्छासँ हेतै, ठीक है। जे पैसा अहाँ बाहर पे करै छियै और अहाँके काम नहि ढङ्गसँ होइ हइ, क्वालिटी नहि दै हइ, तऽ ओ काम अहाँके पहिले हेतै और अच्छासँ हेतै, ठीक है। तऽ अहाँ सब देखियौ, अभी ई चलि एलियै स्टूडियोके अन्दर, ठीक है। ई भऽ गेल स्टूडियोके अन्दर चलि एलियै और अहाँ देख सकै छियै कि हाय फ्रेंड, लाइट नहीं है, लाइट कटि गेल छै। लाइट के प्रणाम भैया। समस्या है। हम हाय सुजीत फ्रेंड्स। देखियौ। और अहाँ सबके हम दुनू गोर छू के प्रणाम करै छी। और ई हमर जे स्टूडियो खुलल, और सबसे पहिले कि हम अहाँ से क्षमा मांगै छी कि लाइन नहीं है, कुछ सुनेबो करती लाइन नहीं है, ताहिके लेल हम क्षमा मांगै छी। और अगिला बेरमे हम अहाँके लाइन अयलाके बादमे अहाँके हम कुछ सुना देब। ई हमर भाई श्रवण छै और हाय फ्रेंड्स। नया सिंगर छै और नया के अंदाज में ओकरा सिखाबै छियै और गवाबै छियै। कहियो बिल्कुल गौलकै नहि, ने स्टूडियो के देखलकै। और हम कोशिश करबै कि ओकरा हम बढ़िया से बढ़िया सिखाबी और बढ़िया से बढ़िया काम करी। और जे भी सिंगर भाई, हमहूँ छी सिंगर, एहन बात नहीं है, हमहूँ सब दिन भटकि कऽ तब हम अपन स्टूडियो डालने छी, जे हमर सब भाई सब, नीरज भाई, राजेश भाई, श्रवण भाई, यानी कि सब भाई सपोर्ट केलक हमरा कि नहि सुजीत भाई अहाँ स्टूडियो डालू, हमसब सपोर्टमे छी। और सपोर्ट भेलाके बादमे सब आदमी एक साथमे छी और सब आदमी हम गाना कंपोज करब और हम गाना भी गबै छी आ सब आदमीके गबबै छी और सिखाबै छी। और जे भी सिंगर नया या पुरान अगर अबै ला चाहै छी तऽ कॉन्टैक्ट नंबर अहाँके डिस्क्रिप्शनमे डालि देब और से सम्पर्क कऽ कऽ अहाँ आबि सकै छी। लोकेशन भी जे भी होइ, जतऽ से होइ, अहाँ आबि सकै छी। और बिल्कुल कम दाममे, कम खर्चामे, कम बजटमे गरीब परिवार से जे भी सिंगर छी, हमरा लग आबि कऽ गाना अहाँ अपन रिकॉर्डिंग करा सकै छी। ठीक है। और ई भेल राजेश ऋषु, ठीक है, राजेश ऋषु जी चलि एलखिन। तऽ एक बेर हम अहाँके उनको से परिचय करवा दै छी, ठीक ना? राजेश जी, कुछ कहियो अपने बारे में। हाय फ्रेंड्स, नमस्कार। हम राजेश ऋषु, अहाँ सबके छोट भाई। और अपना आइ एगो हमर गाना रिकॉर्ड भेल गऽ सावनके, जे गाना अहाँ सबके बीच कनि। हँ, दू लाइन अहाँ दू सुना लाइन। दियौ कनि बढ़िआँ जैसे। गुनगुना चाहै छियै। हँ। आ हम जे है से कलाकार तऽ नहिए छी, कनि दिलमे जे है से म्यूजिकके दिलमे जे है से शौक यऽ, मतलब म्यूजिकसँ कनि हमरा लगाव यऽ, एहि दुआरे कनि कखनो काल अहाँ सबके कृपासँ हम गुनगुना लै छी। तऽ प्रस्तुत करै छी अहाँ सबके बीच, अगर कतहु गलती होइ तऽ अपना छोट भाइ समझि कऽ हमरा माफ कऽ देब। शुरू करियै? आ केकरा संग जैबै एहि बेर सावन में देव घर हौ बाबा, हौ बाबा, सावन में देव घर हौ बाबा, हौ बाबा, छोड़ कऽ ससुरा गेलै हमर लभर हौ बाबा, हौ बाबा, छोड़ कऽ ससुरा गेलै हमर लभर हौ बाबा। इएह गाना छै। अहाँ सबके अगर कृपा हेतै तऽ प्यार दुलार जरूर मिलतै। आ ई गाना जे से पी why film से रिलीज हैत। नमस्कार। तऽ श्रवण जी, अहाँ कुछ अपने बारे में बता दियौ पहिले, ठीक है? हमर नाम श्रवण। दऽ दियौ परिचय और ओकर बाद थोड़ा जे गाना अहाँके रिकॉर्ड भेलैए ओ गाना थोड़ा दू लाइन गुनगुना देबै तऽ बहुत खुशी मिलतै सबके के। हमर नाम श्रवण यऽ। हम पहिले बेर रिकॉर्डिंग स्टूडियोमे एली गाना गबै लए और हमर गाना छै, ई गाना छै हमर, केकरा संगे जेबै भोला तोहर दुअरिया हो ना, हो भोला तोहर दुअरिया हो ना, हो भोला भेल जान के शादी कोना हे बहो ना, हो भोला भेल जान के शादी कोना हे बहो ना। तो देखियौ, आब एगो नया सिंगर आयल छै, बहुत नया, एकदम फ्रेश लड़का छै। बहुत सुनैमे आयल रहै कि बढ़िआँ गबै है, तऽ एक बेर देखै छै केना की। बिल्कुल अनिल यादव। आँय? हँ, मतलब बुझियौ ने कि शायद अनिल यादव के कॉपी थोड़ा बहुत। नया सिंगर है, नया सिंगर है और एक बेर ट्राई करै छै कि गवा के देखै छै केना की आवाज है, है ना? तऽ देखियौ अहाँ सब जे है से पहिले आवाज सुनि लिअ अहाँ सब, है ना? ठीक है, जाओ जाओ ना अंदर। एक मिनट रुक जाओ। चल ना बाहर बुआ, बाहर चल। लो। लो आराम से। केकरा संग जेबै भोला तोहर दुअरिया हो ना, केकरा संग जेबै भोला तोहर दुअरिया हो ना, हो भोला तोहर दुअरिया हो ना, हो भोला भेल जान के शादी कोना बिया हो ना, हो भोला भेल जान के शादी कोना। देखते हैं, जो सिंगर गया था अभी सरवन जी, मैं उसको अब जो बोला था, मेरा नीरज भाई जी बोला था कि बिल्कुल भाई अनिल यादव की तरह गाता है वो, और मैंने उसको आवाज़ भी सुना, मुझे बहुत पसंद आया। पर मैं अब उसको म्यूजिक पे ले रहा हूँ, देख रहा हूँ कैसे गा रहा है भाई। हाँ सरवन भाई, रेडी हो ना? एकदम बढ़िया से गाना है ना? ठीक है, मैं ले रहा हूँ भाई साहब, आप लाइन पे रहिए। DJ Sumit Satish Play DJ Sumit Satish Play DJ Sumit Satish। 1 2 3 बजबै। चालू हो जाओ, 1 2 3। लिए कोई दिक्कत नहीं, चलो। लो, लो, लो। DJ Sumit Satish Play DJ Sumit Satish Play DJ Sumit Satish Play 1 2 3। लिअ शुरू करू गाना।